दर्शकबिन नमस्ते। हम वीरेंद्र रमन। प्रदेश सरकार या प्रादेशिक अस्पताल में जे कोरोना संक्रमित सब या अन्य अस्पताल सब में जे कोरोना संक्रमित सब के मृत्यु भऽ जाइ छै, ओ मृत्यु भेला के बाद में किछु युवा सब सबके व्यवस्थापन कऽ रहल छथिन, ओ सब अपने देखने हैब। तकर बाद एहिके संग संगे स्थानीय प्रशासन काल्हि एकटा विज्ञप्ति जारी कलकै जे हमसब ई कंडीशनमे अहाँके सबके व्यवस्थापन करब, अर्थात अस्पतालके मृत्यु प्रमाण पत्र देबऽ पड़लै, डॉक्टर कहऽ पड़लै जे एकरामे कोरोना संक्रमितके लक्षण छलैए। ताहिके बाद व्यक्तिके निवेदन देबऽ पड़लै नागरिकता सहित जे व्यक्ति PCR के रिपोर्टके सहित। ई अवस्था एतेक प्रावधानके बाद जे नेपाली सेना अहाँके सबके व्यवस्थापन करै छै, तऽ प्रश्न एकटा छै कि जो जे व्यक्तिके घरमे मृत्यु भऽ जाइ छै या बहुत रास व्यक्ति सब PCR test नहि करबै छथिन, कि हुनकर सबके सबके कोना व्यवस्थापन कयल जाय, एकर विकल्प सब की? एकटा समस्या छै, स्थानीय प्रशासनके एहि दिस ध्यान देनाइ जरूरी छै। दोसर, जाहि रूपसँ कोरोना संक्रमणके दर बढ़ि रहल छै, एकसँ ई देखा रहल छै जे ई संक्रमणके अवस्था घर घर परिवार परिवारमे ढुकि गेल छै। तब एकर चयन तोड़ऽके लेल केवल निषेधाज्ञा एकटा पर्याप्त नहि छै। निषेधाज्ञा छै लेकिन निषेधाज्ञा मात्रे पर्याप्त छै ई अवस्था नहि छै। ताहि दुआरे कॉन्टैक्ट ट्रेसिंगके प्रावधान अत्याधिक बढ़ाबऽ पड़लै। और आइ हमसब प्रादेशिक प्रयोगशाला जे जनकपुरमे प्रादेशिक प्रयोगशाला अछि, प्रादेशिक प्रयोगशालाके निर्देशक छथि श्रवण मिश्र जी, हुनका संगे हमसब प्रयोगशालामे कोन हिसाबसँ काम भऽ रहल छै ई अपने सबके जानकारी देब। दोसर दिस जे हुनको ई कहब छै जे पालिका पालिकामे निःशुल्क सेवा भऽ रहल छै, कनिको हिचकिचाहटके अवस्था नहि छै, एकटा पाइ खर्च नहि होइ छै PCR टेस्टमे, तैयो लोकसब PCR test कराबऽ नहि जा रहल छै। तऽ हमरो आग्रह सब गोटेसँ जे PCR यदि कोनो हिसाबसँ कॉन्टैक्ट ट्रेसिंगमे पड़ै छी तऽ PCR test कराउ, एकोटा पाइ नहि लगै छै। तऽ आओर ओहिसँ संक्रमणसँ बचऽ सकै छी, अपनो बचऽ सकै छी, परिवारोके बचऽ सकै छी। आओर जँ कोनो कारणवश बाहर जाइ छी तऽ अपनेके जे सम्पर्कमे कोनो व्यक्ति अबै छै ओहो बचऽ सकै छै। ताहि हिसाबसँ निःशुल्क रूपसँ ई PCR test भऽ रहल छै, एहिपर ध्यान देनाइ भी जरूरी है। दोसर दिस पालिका सबमे अखन कॉन्टैक्ट ट्रेसिंग साफ बन्द भऽ गेल छै। पहिने जे कॉन्टैक्ट ट्रेसिंग भेल रहै संक्रमण रोकऽके हिसाबसँ, ओ कॉन्टैक्ट ट्रेसिंग बन्द छै। तऽ पालिकाके मेयर सबके या स्थानीय जे तहके प्रतिनिधि सब, हुनका सबके दायित्व बनै छै जे कॉन्टैक्ट ट्रेसिंग या घर घरमे एकटा ट्रेसिंगके अवस्था लायल जाय जाहिसँ संक्रमणके चयन तोड़ सकी। और स्थानीय प्रशासन जे दोसर बेर तेसर बेर 7 दिन के लेल निषेधाज्ञा थप कयल गेलैए, एहिसँ सूचना प्रकाशित कऽ कऽ जे 7 दिन और जनकपुरमे निषेधाज्ञा धनुषा जिलामे थप कयल गेल है। तऽ आइ ई तमाम विषय वस्तु आइ हमसब अपने सबके समक्ष राखब। प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे सुबह 7 बजेसँ लऽ के शामके 7 बजे तक स्वाब कलेक्शनके टाइम छै राखि देने अपनेके। ताहिके बाद जे है से जाँच करैके जे है से प्रक्रिया सुबह 6 बजेसँ रातिके 12 बजे 3 शिफ्ट अखन जे चलि रहल छै। आओर सङ्गे सङ्गे एहिठाम कलेक्शन होइ छै, सङ्गे सङ्गे औरो औरो प्रदेश भरिके पालिका सबसँ अथवा कोनो भी जिलामे अपनेके जे है से PCR जे परीक्षण, हालाँकि अभी सब जिलामे छै, 8 जिलामे जे छै PCR प्रयोगशाला छै, लेकिन ओहिमे भी यदि ज़्यादा लोड भऽ गेलै तऽ ओहूके सैंपल हमसब ओहिठाम जे छै मँगाके आओर जाँच करै छी। आओर सकभर सेम डे रिपोर्ट दै छी 12 बजे राति तक। कोनो कोनो सैंपल, कुछ सैंपल जे 10 बजे अथवा 9 बजे रातिमे आयल तकर मात्रे जे छै काल्हि रिपोर्ट छै, अदरवाइज जे छै हमसब सेम डे के सेम डे रिपोर्ट दै छी PCR जाँचके। जेना किनको छै कोरोना संक्रमणके जाँच करबऽके तऽ प्रोसेस की छै, कते सहज बनेने छी अहाँ सब प्रक्रिया जे हमरा कोरोना परीक्षण कराबऽके की की प्रोसेस अपनाबऽ पड़ै? सान्दर्भिक प्रश्न पुछलियै अपने, कैलाकि एहिसँ पहिले बहुत प्रोसेस कनिका लम्बा रहै जे डॉक्टरसँ देखाउ, चिकित्सकसँ देखाउ, ताहिके बाद अपनेके जे छै ओ प्रिस्क्रिप्शन लऽ के आउ। अभी की कऽ देने छियै, कोइ भी व्यक्ति जाँच कराबै आ सकै छै। सिम्पल एगो हमरा सबके IMU एगो सॉफ्टवेयरमे जे छै एंट्री करै पड़ै छै, आओर एहिठाम जे छै डॉल्फिन सॉफ्टवेयर सेहो एंट्री करै पड़ै छै। आओर काल्हिखन कभी काल अपनेके इंश्योरेंसके लागि सेहो प्रयोग करै पड़ै छै। आओर सङ्ग सङ्गे स्वास्थ्य मंत्रालयके भी ई चीज अपनेके जे छै रिपोर्टिंग करै पड़ै छै। ताहि लागि हमसब कोनो ओहि कोनो भी प्रावधानमे समस्या न होइ, ताहि लागि व्यक्तिके कोनो किसिमके पहिचान, नागरिकता होइ अथवा लाइसेंस, मोटरसाइकिलके लाइसेंस, ओसब कोनो भी एगो परिचय खुलने कोनो भी परिचय पत्र आके जे छै एकदमै सजिलोके उपायसँ कोनो भी बिना डॉक्टरके सलाह लऽ के नहियो लऽ के भी अहाँ जाँच करा सकै छी, यदि अपनेके लक्षण कोनो किसिमके ओहि देखाइए तऽ। जेना भारतीय नागरिक सब सेहो एतऽ कते गोटे काज करै छथिन, तऽ ओहन यदि व्यक्ति आबि गेली तऽ की प्रक्रिया अपनबै छी हुनका सबके? हँ, एहूमे जे छै ई अपनेके मालूम छै कि ई पेंडेमिक छै, ई संसार भरिमे फैलल छै। ई कोनो भी नागरिकके जे छै कोनो भी कोनो कंट्रीके नागरिकके जे छै नहि चिन्है छै। ताहि लागि जे हमसब इवन इण्डियामे भी नेपाली नागरिकके भी ओहि हिसाबसँ करै छी। हमसब अहूठाम भारतीय नागरिकके भी PCR जाँचमे जे छै कोनो किसिमके आइडेंटिटी कार्ड डेफिनेटली मङ्गै छी, ओहि हिसाबसँ गाड़ी बढ़ाबै छी। पॉजिटिविटी रेट कतेक देखलियै, केहन देखलियै एतऽ जे परीक्षण भऽ रहल छै, दैनिक जे परीक्षण भऽ रहल छै, तऽ पॉजिटिविटी रेट केहन छै? एकदम एहिमे जे छै अहाँके बैसाखके 15 गते तक बुझू ने, मतलब शुरुआतमे बैसाखके 1 गतेसँ लऽ के बैसाखके बुझू बैसाख महीना भरि जे छै पॉजिटिविटी रेट देखल जाय तऽ इंक्रीजिंग ट्रेंडमे भेलै। आओर इंक्रीज भेलै अपनेके 30% से शुरू भेलै आओर 60 से लऽ के 80% तक पॉजिटिविटी रेट गेलै। लेकिन अखन ज्येष्ठ महीनामे आके ओकर पॉजिटिविटी रेट जे छै फेनु 60-70 से फेनु डाउन भऽ के अखन जे छै 30 से 40% मे हमरा सबके पूरा प्रदेशमे देखल गेलै। सब जिलाके हमरा सबके रिपोर्ट अबै छै तऽ पॉजिटिविटी रेट देखलासँ जे छै डाउन हइ, लेकिन ओ खुशीके चीज नहि हमरा बुझा रहल है, कैलाकि प्रत्येक पब्लिक जे छै गाँव गाँवमे व्यक्ति सबके मृत्यु भऽ रहल है। आओर अस्पतालमे भी ओसब जे छै चूँकि ई गर्मीके सीजन छै आओर ककरो कहै छै टाइफाइड भऽ गेलै चाहे आरो रोग भऽ गेलै, ताहिके चलते लेट अबै छथि। ताहि लागि हम ओहिमे जे छै एकदम अनुरोध करबै चाहबै जे प्रत्येक जनताके यदि फीवर अबैए आओर 2-3 दिनमे यदि नहि ठीक भऽ रहल है तऽ प्लीज सबसँ पहिले प्रायोरिटीमे रखियौ कोरोना जाँचके। आओर ओ यदि निगेटिव है तहन मात्रे अपने कोविड कथी कहै छै अपनेके टाइफाइड अथवा अन्य रोगके शङ्का करू। ताहि लागि जे छै अपनेके जेना टेस्ट करै छै तऽ ओकर जेना शुल्क छै या निःशुल्क छै की छै? अपना पूरा प्रदेशमे, प्रदेशके 2 नंबर प्रदेशके 8 जिलामे और इवन प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे PCR जाँच और एंटीजन जाँच ई दुनू जाँच अपनेके निःशुल्क छै। तऽ कएटा मशीन सब छै 8 जिला मिलाकऽ? हमरा सबके प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे 3टा PCR machine छै और ओकर कैपेसिटी हमसब जे छै 1000 पर डे के मे रखने छियै। चूँकि हमरा सबके केस अखन जे छै 600 700 के रेंजमे अबै छै, लेकिन हमसब कैपेसिटी छी रखने 1000 भी कऽ सकै छियै। और अन्य जिलामे जे मशीन छै ओहिमे जे छै ओहूमे जे छै ऑटोमेटेड एक्सट्रैक्शन मशीनके साथ और सिंगल मशीन छै, जकर कैपेसिटी हमसब जे छै 300 पर डे के कैपेसिटीमे रखने छियै। सङ्ग सङ्गे भरखरे अखन हमसब जे छै राजविराज के सप्तरी अस्पतालमे ऑटोमेटेड एक्सट्रैक्शन ओहिठाम देल गेलैए, जाहिके चलते ओहूके कैपेसिटी हमसब इनहेंस करै छी। चूँकि ओ केन्द्रके अस्पतालके प्रयोगशाला है, फिर भी हमसब टेक्निकल सपोर्ट और लॉजिस्टिक सपोर्ट सब कऽ रहल छियै। तहिना अपनेके अभी 2 गो जिला खास करके जे छै देखबी अपनेके जे छै महोत्तरी जिलामे जे छै 2 जगह छै PCR, एकटा बर्दीवासमे जे पालिका संचालित है उनको सबके हमसब टेक्निकल सहयोग प्लस लॉजिस्टिक्स सपोर्ट कर रहल छियै। जलेश्वरमे अपने सबके मालूमे है। ताहिके बाद कलैया अस्पतालमे जे छै नगर पालिका भी रखने छै PCR machine और प्रदेश भी, दुनूके हमसब कम्बाइन कऽ के ओहूठाम जे डबल स्ट्रेंथ 2टा मशीनके कैपेसिटी छै। ओहूठाम अपनेके 300 से 400 के पर डे में जे छै टेस्ट भऽ रहल छै। और परसा जिलामे भी अपनेके नगर पालिका से प्लस केंद्रीय अस्पतालमे संचालित ओहूठाम 2टा मशीन छै। ताहि लागि जे PCR के कैपेसिटीमे हमसब अभी जे छै करीब करीब एगो स्ट्रेंथ हमरा सबके प्रदेश नंबर 2 में छै, जे यदि संख्या ज़्यादा भी भऽ रहल है जाँचके यदि आ रहल है तो ओहिके हमसब कोप कऽ लेबै, ओहिके हमसब जे छै। विश्वसनीयता पर शुरू शुरूमे प्रश्न चिन्ह खाड़ भेलै, जेकर टेस्ट प्रक्रिया अहाँके प्रदेश अपने सबके प्रदेशमे सबसँ बेसी भी देखल गेलै। काठमाण्डूके एकटा रिपोर्ट अबै, एहिठाम प्रदेशके एकटा अबै, ई विश्वसनीयता आब कतेक कायम भेलै? जी, एहूमे जे छै ई कदा कदा ईसब सुनल जाइ छै, लेकिन हम जे छै राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशालाके ही वायरोलॉजिस्ट छी और एहिठाम हम गत साल साउनमे साउनके 15 गते से एहिठाम हम ज्वाइन केली। ओहिके बाद कोनो ओहन किस्मके विश्वसनीयता पर प्रश्न नहि उठलै। ओहिसँ पहिले कुछ हमहूँ सुनने रही, लेकिन ओहिके बारेमे हमरा बेसी जानकारी नहि है। जब हम अयली और हमर टीमके हमसब प्रिपरेशन केली, प्लस जे छै ह्यूमन रिसोर्सके जनशक्तिके हमसब जे छै स्ट्रेंथन केली, हुनका सबके तालीम देली और ओहि तालीमके सङ्गे सङ्गे जे छै अपनेके हमरा सबके प्रयोगशाला प्रत्येक महीनामे जे छै राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशालामे 10टा पॉजिटिव और 10टा निगेटिव सैंपल पठबै छी आ ओकर रिपोर्ट हमरा सबके जे छै रेगुलर रूपसँ आ रहल है। ओहिमे कोनो किस्मके डिस्क्रिपेंसी नहि देखा रहल है, मतलब पॉजिटिव हमरा सबके ओहूठाम पॉजिटिव अबै छै, निगेटिव ओहूठाम निगेटिव अबै छै। ओ कैली सङ्गे सङ्गे ई तऽ आब हमरा प्रदेशके जे छै खाली हमरा सबके ई प्रादेशिक लैबके मात्रे हमर जिम्मेवारी नहि, हमर जिम्मेवारी अपनेके एहिठाम जतेक भी प्रदेशमे PCR संचालन भऽ रहल है ओहि सबके जिम्मेवारी है। ताहिके चलते हमसब जे बीचमे जे छै फैमिली हेल्थ इंटरनेशनलके एक्सपर्ट माइक्रोबायोलॉजिस्ट बोलेने रही और उनका जे छै इंडिपेंडेंट रूपसँ प्रत्येक लैबके की सिचुएशन है और ओहिठाम कहाँ कहाँ ओहन किस्मके गुणस्तरमे जे छै सुधार कयल जा सकै छै, ओहिके रिपोर्टके आधार पर हमसब लागू केलिए। बीचमे WHO के हमसब एक्सपर्ट बजेलिए जे डॉक्टर फ्रांसिन आयल छलैया और उनको जे छै हम जे छै प्रत्येक लैबमे घुमाके जे छै गुणस्तरके कामके बात केलिए। तेसर अपनेके नेपाल हेल्थ रिसर्च काउंसिलके भी एक्सपर्ट टीम आयल छलनि हँ, गुणराज ढुंगाना और ओहिमे जे छै प्रोफेसर भरत झा सर जे राजश्री जनक यूनिवर्सिटीके VC छथि, ओहो जे छै इंडिपेंडेंट रूपसँ जे छै ओहिके जे छै मतलब फ्रिक्वेंसली रूपमे मतलब बीचमे निरंतर रूपमे से हमरा सबके प्रयोगशाला ओहिमे जे छै खुद हम करबै तऽ ओ बायस हो सकै छै, लेकिन बाहरके इंडिपेंडेंट लोकसब अथी तऽ ओहिमे जे छै गुणस्तर देखल गेलै आ गुणस्तरके नियंत्रणमे अथवा गुणस्तरके आरो बढ़ाबैमे जे जे चीज रिक्वायरमेंट भेलै ओहि सब चीजके रिक्वायरमेंटके हमसब क्रमशः ओहिके लागू करल जा रहल छै। कर्मचारी थपऽके विषय छलै प्रदेश सरकारके दरबन्दी से, ओहिमे थपली केना? हाँ, प्रदेश सरकारके दरबन्दी से अखन जे छै प्रत्येक जिलामे हमसब 10 आदमीके रखने छियै और एहि प्रदेश जनस्वास्थ्य प्रयोगशालामे चूँकि अपनेके हम पहिले कहली जे कि 3 गुना कैपेसिटीके छै दोसर जिलासँ, तऽ डेफिनेटली एहिके 3 गुना कैपेसिटीके हमसब ह्यूमन रिसोर्स रखने छियै। तऽ 33 गो आदमीके हमसब एहिठाम जे छै राखिके विभिन्न लेवलके जे छै राखिके एहिमे जे छै काज कर रहल छी। जेनाकि पॉजिटिविटी रेटके कहलियै जे घटि रहल छै, लेकिन मृत्यु जे पहिने होइ छलै जेना एहि दोसर लहरमे ओहिना से घटि नहि रहल छै मृत्यु होबऽके, तऽ कारण की लगै जे पॉजिटिविटी रेट घटलै लेकिन मृत्यु दर ओहने के ओहने कायमे रहि गेलै, कारण की छै? एकदम एकदम अपने जे छै ई सन्दर्भिक प्रश्न केलियै, ओहि लेल हम अपने कहली ने जे खास करके अखन जे गाँव घरमे लोकसब रहै छै ओकरा अर्लीएस्ट पालिकाके मेयर साहबके भी हम अनुरोध करऽ चाहै छी, वार्डा अध्यक्षके भी अनुरोध करै छी, यदि कोनो भी व्यक्तिके ज्वरो आयल है 3 दिन तक ज्वरो नहि निको भेलै तऽ तुरन्त ओकरा जे छै सम्बन्धित जिलाके PCR लैबमे लऽ जाके जाँच करायल जाय, ओ बहुत जरूरी छै। लोकसब जे छै अस्ताइत पस्ताइत एंटीबायोटिक सब चला उलाके जब 10 दिनमे नहि निको भेल, जब साँस फूले लागल तहन जे छै ओसब अस्पतालमे अबै छथि और ओहि टाइममे हुनका सबके लंग्स ज़्यादा रहै छै डैमेज भऽ गेल, हुनका सबके ऑक्सीजन देबे पड़ै छै, वेंटिलेटरमे लऽ जाय पड़ै छै और मृत्यु दर जे छै ज़्यादा होइ छै। ताहि लागि हम अपने पत्रकार साथी सबके भी अनुरोध की करब कि एहि चीजके जे छै एगो जनचेतना फैलायल जाय कि कोनो भी व्यक्तिके कोरोनाके लक्षण जेनाकि बोखार आयल भेलै अथवा झाड़ा पखाला लागल भेलै अथवा टाँको दुखल अथवा बोखार जे 3 दिन तक नहि निको भऽ रहल है, ओहन कोनो भी केसमे जे छै PCR जाँच कराउ। PCR जाँच कराबै लागि कोनो किसिमके झंझट नहि छै, ओहिके उपयोग करू और ई कोरोनाके जे संक्रमण ओकरा जे छै तोड़ैमे जे छै सहयोग करू। जेना गाम घरके बात केलियै तऽ आब गाम घरके लोकसब अपना ही कहलियै जे जखन बहुत समस्या भऽ जाइ छै तहन अबै छथिन, हुनका सबके तेहन व्यक्ति सबके गाम घरके लोक सबके स्वास्थ्य परीक्षणके दायरामे आनऽके लेल अहाँ सब कोनो योजना है कि? एकदम अवश्य है। अभी जैसे सीडीओ साहबके अध्यक्षतामे पालिकाके जते भी अपने के मेयर साहब छथि, गामी सबके अध्यक्ष मेयर साहब मतलब छथि, ओ सबके जैसे एगो कमिटी छै और उनका सबके कहल गेल है जे एहि चीजके अहाँ सब जैसे लागू करियौ और हम सब जैसे टेक्निकल प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशाला जैसे टेक्निकली सपोर्ट करबै अहाँ सबके प्रयोगशाला कर्मी यदि अहाँ सबके नगरपालिका में है पालिका में है उनका यूज करू, नहीं है तो 2 महीना के लागि जैसे हायर कऽ लिअ उनका सबके तालीम हमसब देबै सैंपल कलेक्शन करैके लेल। एहिठाम से हमसब वायरल ट्रांसपोर्ट मीडियम VTM कहै छी, VTM देबै, संग संगे जे कोल्ड चेन मेंटेन के बॉक्स देबै और बाकी व्यवस्थापन जैसे अहाँ सब कऽ के हमरा सबके सैंपल दिअ। जैसे पहिले पहिलका सालमे बहुत ज़्यादा रहै, अभी जैसे घटल छै, ताहि लेल जैसे पालिकाके मेयर साहबके भी हम अनुरोध करबै जे ई चीज एकदम जरूरी छै। संगे संगे दोसर योजनाके बात केलिए, दोसर योजनामे जैसे एहन चलि रहल कि एंटीजन टेस्ट लायल जाय और भरखरे हमरा जैसे स्वास्थ्य सेवा विभागमे बात भेल, शायद जैसे बहुत जल्दी अपना सबके प्रदेशके करीब करीब 1 लाख जते एंटीजन टेस्ट किट जैसे प्राप्त होयवला छै बहुत जल्दी ई हफ्ताके अंतरमे और ओ किटके जैसे प्रयोग करनाइ जरूरी है। और स्वास्थ्य सेवा विभाग भरखर एगो जैसे अपने के गाइडलाइन बनल की जे वार्डा से वार्डा में जाके वार्डा और पालिका में जाके केस के कंट्रोल करे पड़लै, कि केस अपने के कम्युनिटी में भी है, कम्युनिटी में मात्र नहीं प्रत्येक फैमिली में चलि गेल छै। और दोसर अभी गाँव घरमे तिनका जैसे एगो कथी कहबै एगो अंधविश्वास टाइपके छै जे कोरोना भऽ गेलै तऽ उनका जैसे हेला कयल जाय अथवा बहुत लोग जैसे एहि लेल जताबे आबै छथि जे कथी कहै छै हमरा कोरोना भऽ गेलै तऽ लोग हमरा हेला करत। कुछ लोगके पॉजिटिव भेलाके बाद भी नहि कहै छथि जे हमरा पॉजिटिव भए गेल, ओहिके चलते हमरा जैसे अहाँके सेवामे अथवा स्वास्थ्य सेवामे लेबैमे दिक्कत होइत, ताहि लऽ कऽ एहि चीज सबके तोड़नाइ बहुत जरूरी छै। एहिमे अपने सबके हम विशेष आग्रह करब, विशेष अनुरोध करब जे शायद अपने सब एहिमे जैसे जैसे पब्लिक सबके जनचेतना फैलबै तऽ डेफिनेटली जैसे ई सम्भव छै। पीसीआर और एंटीजन परीक्षण में दुनू में कोन पद्धति केना अवलंबन कयल जाइ छै? हाँ, दुनू में अपने के जैसे कि छै शुरू शुरू में लोग एंटीजन अथवा रैपिड टेस्ट के मतलब बुझै छलै जे कि ई खून में से रगत में से जाँच होइ छै, तेहन नहि छै। ई छै अपने के जैसे दुनू टेस्ट जैसे वायरसे के जाँच करै छै, एगो जैसे वायरस के प्रोटीन के जाँच करै छै, दोसर जैसे वायरस के अपने के न्यूक्लिक एसिड अथवा RNA के जाँच करै छै। दुनूमे जाँच जे होइ छै से वायरसेके होइ छै और दुनूके जे छै उपयोगिता छै। तऽ एहिमे हमसब कथी केने छी, एगो नेशनल गाइडलाइन कहै छै, राष्ट्रीय गाइडलाइन कथी कहि रहल है कि यदि अपनेके लक्षण है और एंटीजन जाँच करेली, एंटीजन जाँच पॉजिटिव आ गेलै तऽ PCR कराबैके जरूरी नहि छै, लेकिन एंटीजन जे जाँच करेली और ओ निगेटिव आबि गेलै लेकिन लक्षण फिर भी अहाँके है, तऽ ओहन सन्दर्भमे जे छै अपनेके PCR केनाइ जरूरी रहै छै। तऽ अपने सब पहिले एंटीजन करै छी कि पहिले PCR करै छी? हमसब जैसे ई PCR के जैसे एक तऽ गाँव घरमे जे एकदम जरूरी रहै छै अथवा पॉइंट ऑफ एंट्री हमसब कहै छी, जाहिठाम जे छै अपनेके बॉर्डर एरिया भेलै अथवा जाहिठाम अपनेके अस्पतालमे जे भरना एकरा मतलब कोविड वार्डमे करू कि नॉन कोविड वार्डमे करू, ओ डिसीजन जे फास्ट लेबेके छै ओहिमे हमसब जैसे एंटीजनके जाँच करै छियै, अन्यथा जैसे PCR के जाँच हमसब करै छियै। सब बेर बेर अबै छै जे विभिन्न जगह पर VTM सबके अभाव देखल जाइ छै। किछु दिन पहिने सप्तरीके समाचार आयल रहै जे ओहिठाम VTM की सरकार खरीद नहि रहल छै या अपने सब पर्याप्त रूपमे अपने सबके एवेलेबल नहि रहै जे पठाबऽ सकै छी या समय पर नहि जा रहल छै, की छै? नहि, अखन VTM के हमरा बुझाइए प्रदेश नंबर 2 मे कहुँ ठाम कोनो समस्या नहि छै। जाहिठाम समस्या कभी काल होइ छै ओहिमे जे छै अहाँके आपूर्ति केन्द्रसँ लऽ सकै छी, जिला जन स्वास्थ्य कार्यालयमे अहाँके एवेलेबल छै, जिलाके सब अस्पतालमे एवेलेबल छै। हमरा सबके भी प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे भी कुछ हमसब एक्स्ट्रा रखने रहै छी, यदि कोनो ठाम जे छै ओहन जरूरी पड़ल तऽ हमहूँ सब जे छै ओहिके प्रोवाइड करै छी। अखन अपने सब कतेक जनशक्ति जे खास कऽ के ई प्रयोगशालामे जे एहिमे लागल छै परीक्षण? हाँ, परीक्षणमे ना छै, परीक्षणके एहिठाम जे छै कि एहिके भ्रम भए जाइ छै कि अहाँके 33 आदमीके लागि चाही, ई तऽ जे छै जिम सिम्पल खालके लैब है 10 गो 5 गो आदमी से सेहो भऽ जेतै, ओहन नहि छै। एहिमे की छै अपनेके ई जे वायरस होइ छै से एगो बायोटेररिज्म कहै छी हमसब, अथवा एकर कंटेनमेंट भी केनाइ जरूरी है, एकर सर सफाइ इन्फेक्शन प्रिवेंशन कंट्रोल केनाइ जरूरी है। ताहि लागि एकर जे छै सर सफाइसँ लऽ के आओर इन्फेक्शन प्रिवेंशन कंट्रोलके लागि एकर अपने देखल जेतै तऽ एहिमे ई सैंपल ई जाँच तऽ एगो होइ छै नॉर्मल बुझाइत रहै छै कि हँ ई एगो जाँच छै, लेकिन नहि, एकर जाँचमे प्रक्रिया फरक छै। एकटा सैंपल कलेक्शन करै पड़ै छै, सैंपल कलेक्शनके फेर जे छै स्टोरेज जे छै अहाँके टेम्परेचर मेंटेन कऽ करय पड़ै छै। ताहिके बाद पॉजिटिव सैंपलके अपनेके 3 महीना स्टोर कऽ के राखय पड़ै छै, निगेटिव सैंपलके ओहि हिसाबसँ डिस्कार्ड करय पड़ै छै। ताहिके बाद अपनेके जे सैंपल VTM मे अबै छै ओकरा एलिक्वेटिंग करय पड़ै छै, ओहिमे से जे निकालिके टेस्ट ट्यूबमे राखय पड़ै छै। ओहिके बादके स्टेप्स होइ छै अपनेके एक्सट्रैक्शनके स्टेप्स, ओहिके बाद स्टेप्स होइ छै अपनेके जे छै मास्टर मिक्सके स्टेप्स, ओहिके बाद होइ छै अपनेके PCR steps. आओर ओहि प्रत्येक स्टेप्समे अपनेके जे छै सर सफाइ जे छै जनरल प्रयोगशाला जकाँ नहि होइ छै। जे अपने सबके मालूम है कि जनरल प्रयोगशाला जकाँ एकरा हम सर सफाइमे रखबै ताहिमे कंटामिनेशन हो जाइ छै, आओर कंटामिनेशनके चलते बहुत टेस्ट बर्बाद होइ छै। ताहि लागि जे छै एहि जे छै लोकसब कहलकै जे कि कैला सुइ पड़ैके चाही, कैला कराले सहयोगी चाही। ओतबे नहि, हमरा सबके सॉफ्टवेयरमे एंट्री करय पड़ै छै। अहाँ सब देखबै जे कि अहाँके मोबाइलमे ई रिपोर्ट जाइ छै, एहिठामके रिपोर्ट अहाँके मोबाइलमे जे चलि जाइ छै, ओहिमे यूजर नेम पासवर्ड राखिके अहाँ जे छै घरोमे भी रिपोर्ट निकालि सकै छी, कहुओ प्रिंट करा सकै छी। तऽ एहि सबके लेल जे छै कम्प्यूटर अधिकृत भी चाही। ताहिके बाद अपने सबके फोन अबैत रहै छै, ओहिके जे छै हमरा सबके जे छै रिसीव करैके होइ छै। कभी काल सिटी वैल्यू हमरा सबके जे छै मतलब कोनो बिरामीके जे छै उपचारमे जरूरी पड़ै छै तऽ ओहिके सिटी वैल्यू हमरा सबके कम्युनिकेट करय पड़ै छै। तऽ ओहि ढङ्गसँ हमसब जे छै कि जे छै कोनो भी समस्या नहि होइ ओहिके लेल हमसब जे छै एगो मिनिमम जे जनशक्ति राखल गेलै ओ राखल। जनशक्ति अपने सबके टोटल जनशक्ति अपनेके जे छै 33 टा, 33 पर्याप्त छै प्रदेश भरिमे नहि, एहिठामके लागि मात्र। प्रदेशके जिलामे अपनेके प्रत्येक जिलामे हमसब 10 आदमी रखने छी। अखन के जनशक्ति पर्याप्त छै जे अवस्था महामारी के अवस्था? हाँ, हमसब जे छै 1000 कैपेसिटी तक के लागि हमसब रखने छी ह्यूमन रिसोर्स। 1000 से ज़्यादा यदि हमरा दिनमे टेस्ट करय पड़तै तहन जे छै बढ़ाबऽ पड़तै। अखन कते भऽ रहल छै? अखन 600 से 700 प्रतिदिन भऽ रहल छै। Thank you sir.